बाँहि पर लगेबाक अछि तऽ लगाउ चुपचाप। पागल छै, धिया पुता के वैक्सीन पोन पर लागै छै। चुपचाप पाछू में लगतो वैक्सीन। चुपचाप अथी कर, नौटंकी नहीं कर, नहीं तो इंस्पेक्टर साहब के कहि के एखने एनकाउंटर हम करवा देबो। 3 आदमी के एनकाउंटर कऽ देलखिन है। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै, आ बगल में जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। माय गे, फेर से घटक आयल छलैया, सुनै छियै हमर बियाह के की? हाँ, आयल छलौ घटक, नाश्ता पानी कऽ लेलकौ आ चलि गेलौ वापस। से किया? अरे भाई, हमरा पूछलक जे अहाँ के लड़का के वैक्सीन लागल अछि, तऽ हम कहलियै नहि। अच्छा। तऽ कहलकै जे हम नहि करब अहाँ बेटा से बियाह, हमर फूल सनक बेटी के कोरोना पटा देत अहाँ के करिया बेटा। रो बॉय, सर के आइ पता चलल है। की पता चलि गेलो? अरे वैक्सीन दुआरे हमर बियाह नहि होइया। हम जा रहल छियो माय वैक्सीन लगबै के लेल, ठीक छै? हाँ हाँ, जो जो, जल्दी से जो, जल्दी से वैक्सीन लगा के आग, जल्दी जो जल्दी। हमरा सुइया हौले हौले लगाओ, कहीं हमरा बेसी जोर से जे दुखाए तो ये सुइया वापस अहीं के फोन में ठोक देब, ताहि दुआरे हौले से सुइया लगाएब हमरा। की रे खखरी, क्यायम डोज लागि गेलो आइ? क्यायम डोज लगा रहल छै? हमर तऽ भाई 5म डोज भऽ गेलो आइ। रौ बॉय, रौ बॉय, 5 डोज कोरोना के वैक्सीन लगा लेलहिन। अरे नहीं यार, परिहारपुर वाला चौक में रात के अन्हरिया में कुकुर काटि लेलक, ओकरे 5म डोज लगेलिए। अच्छा। कुकुर काटे छै तऽ 5 गो डोज सुइया लागे छै, से तोरा नहीं बुझल छौ? तू तऽ साफ दिनो दिन मूर्ख भेल जाइ छै रौ। अरे नहीं यार, हमरा भेल जे कोरोना के वैक्सीन तू 5म डोज लगा लेलहिन, ताहि दुआरे हमरा कनि आश्चर्य लागि गेल जे भाई हम तऽ एको डोज नहि एखन तक लगेलो हैं आ तू 5म डोज लगवा रहल छै। अरे नहीं यार, कोरोना के वैक्सीन तऽ हम एको डोज नहीं लेलिए आ लगेबो नहीं करबै। से किया रे? कुकुर काटने छलै। पागल, कुकुर नहीं काटने अछि जे कोरोना वैक्सीन लेब। जाहिल कहाँ के नहीं तन रे। कोरोना वैक्सीन नहीं लेबही? मरबाक थोड़े ना अछि जे कोरोना के वैक्सीन लेबै रे। रौ बॉय। अरे हाँ भाई, हमर अररिया जिला वाला पीसा कोरोना के वैक्सीन लगेने रहथिन किछु दिन पहिले। अच्छा। आ आइ हुनकर माछ मांस छलनि, ओतै से माछक भात भोज खा कऽ आबि रहल छी यार। अच्छा। परसू एकादशा रहनि तऽ नहि जा सकलियनि, राति माछ भातक भोज छलै तऽ पहुँच गेलियै। लेकिन तो वैक्सीन नहीं लेलखिन ताहि दुआरे खत्म भऽ गेलखिन। तऽ तोरा की बुझा रहल छौ, हम मजाक कऽ रहल छियौ? हाँ तऽ और की? सुन करिया, तू हमर जिगरी यार छै, ताहि दुआरे तोरा समझा रहल छियौ। की? वैक्सीन तैक्सीन नहीं लगो, वैक्सीन लगा कऽ लोग सब खत्म भऽ रहल छै, ताहि दुआरे कहै छियौ नहीं लगो। हे पागल कहाँ के, तोहर दिमाग तिमाग ठीक छौ की नहीं? वैक्सीने से तऽ जान बचि रहल छै आ तू कहै छी जे वैक्सीने से लोग सब मरि रहल छै। हमर गर्लफ्रेंड झमिया कुमारी के चिन्है छी? हाँ, ओ भुटिया जे छौ से रौ। सावधान करिया, जे हमर फूल सनक गर्लफ्रेंड के भुटिया कहले तो हम ओकरा प्रेम से फूल कुमारी बजबै छी। अच्छा ठीक छै। हाँ तो की भेलै तोहर गर्लफ्रेंड फूल कुमारी के, आगू बाज ना। अरे यार, ओकर बाबूजी किछु दिन पहिले ही वैक्सीन लेने छलै। तो हुनको माछ मास भऽ गेलै की? हुनकर माछ मास नहीं भेलै, ओ तऽ वैष्णव आदमी रहथिन, हुनकर खाली एकादशा आ द्वादशा के भोज भेलै। रौ बॉय, तू हमर जिगरी दोस्त छै, ताहि दुआरे तोरा समझा देलियौ, नहीं तऽ हम ससुरो के नहीं समझेलियै। किया से? समझा देने रहितहुन तऽ आइ बचि गेल रहितथुन ने। अरे नहीं भाई, हुनका मरला से हमरा फायदे भेलै। हुनका मरला से तोरा की फायदा है तोरा? आब हमर ससुर महाराज नहीं रहला, आब हमरा बियाह करे से क्यों माई के लाल रोक नहीं सकैया। आरो बॉय। हाँ तो और की, वएह दुआरे कहि रहल छियौ जे बेसी सोच नहि आ चुपचाप घर पर चलि जो, वैक्सीन तैक्सीन नहि ले। धन्यवाद खखरी, तू तऽ हमर आँखि खोलि देला रौ। ई तऽ फर्ज छलै यार, धन्यवाद कह के कोनो जरूरत नहि छौ तोरा। तू तऽ खाली 101 रुपैआ काल्हि दऽ दिहे, गर्लफ्रेंड के चॉकलेट खुएबाक अछि। रे छोड़ा करिया, वैक्सीन लगेबही तऽ जल्दी आ। है, हम वैक्सीन तैक्सीन नहि लगायब, हम तऽ ओहिना घूमै फिरै लेल आयल रही इम्हर। वैक्सीन नहि लगेलिहे ने तू एखन? नहि नहि, एखन नहि लगेलियै, लेकिन बाद में लगा लेबै, अहाँ टेंशन नहि लिअ। है, एक बेर कहै छियौ तऽ सुनै नहि छी, चुपचाप वैक्सीन लगो। है, हम नहि लेब वैक्सीन, अहाँ की करबै यौ? आ तऽ एला के बाद बिना वैक्सीन लेने तू जा नहि सकै छें। हवा देखै छी पुलिस ठाढ़ छै, सीधे एनकाउंटर कऽ देल जेतौ। अरे लेकिन खखरी के मौसा वैक्सीन लगेलकै तऽ खत्म भऽ गेलै। पागल छै तू, पागल, बेवकूफ बनेलको ओ छोरा। है। हाँ तऽ और की, ओ 5म डोज वैक्सीन लऽ कऽ गेलैया, कोनो कुकुर तुकुर नहि काटने छलैया ओकरा। 2 डोज पहिले लेलकै आ 3 गो बूस्टर डोज लेलकैया। एतऽ तक कि हमसब मनो केलिए कि एतेक वैक्सीन नहि लगबो, लेकिन जबरदस्ती धोखाबाजी कऽ कऽ ओ 5म डोज लगवा लेलकै वैक्सीन के। सार खखरी के नाना हमरा ठकि कऽ चलि गेल। ओ तऽ चाहै छै जे तोरा कोरोना भऽ जाओ आ तोहर स्वर्गवास भऽ जाओ आ ओ तोरा अथी में माछ माउस के भोज खाओ, ओ तऽ वएह चाहै छौ। नहि नहि, हमरा जे छै से वैक्सीन लगा दिअ आ हम फेसबुक पर सेहो फोटो जे छै से अपलोड करबै वैक्सीन के, कि अन्नी लिख देबै कैप्शन में vaccinated with first dose. Sir, vaccine वाला सिरिंज तऽ खत्म भऽ गेल छै। अरे यार डॉक्टर रानी मुखर्जी, मतलब सिरिंज केना खत्म भऽ गेलै? आब ई करिया के केना देबै वैक्सीन? कतौ से व्यवस्था देखियौ, कतौ कराउ सिरिंज के व्यवस्था, वैक्सीन तऽ छैहे। रूम नंबर 2 में महीष वाला सिरिंज राखल छै, उएह में वैक्सीन दऽ कऽ लगा दियौ। है। हाँ तऽ की भऽ जेतै, लाउ जल्दी से लाउ, महीषे वाला सिरिंज में वैक्सीन दऽ कऽ लगा दै छी एकरा। रौ भाई, नहीं नहीं, महीष वाला वैक्सीन नहीं लेब हम। है, चुप, चुपचाप वैक्सीन लगो, पेंट नीचा कर, चल। पेंट नीचा कथी ले? पाछू में वैक्सीन लगेबै? नहीं नहीं, पाछू में हम वैक्सीन नहीं लगायब, बाँहि पर लगेबाक अछि तऽ लगाउ चुपचाप। पागल छै, धिया पुता के वैक्सीन पोन पर लागै छै, चुपचाप पाछू में लगतो वैक्सीन, चुपचाप अथी कर, नौटंकी नहीं कर, नहीं तऽ इंस्पेक्टर साहब के कहि कऽ एखने एनकाउंटर हम करवा देबो। 3 आदमी के एनकाउंटर कऽ देलखिन हेँ। अरे अरे भाई बात तऽ सुनू, पाछू लगेबै तऽ फेर सेल्फी केना लेबै? बाँहि पर लगाउ ने, फेसबुक पर सेल्फी अपलोड करबै, वैक्सीनेटेड विथ फर्स्ट डोज। है डॉक्टर साहब, है इंस्पेक्टर साहब, अहाँ सब मुँह की देख रहल छी? बजारू एकरा, बजार का वैक्सीन दै छी हम, बजारू, पटकू एकरा, पटकू, छोड़ा एना नहि मानत। हाँ ई भेलौ ने। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, बड़ी कस कस खाइया, अरे बाप रे बाप। है रे करिया रे, सुन रे, कतऽ चलि गेलही रे? अरे डॉक्टर रानी मुखर्जी, जाय दियौ ओकरा, वैक्सीन तऽ लागि गेलै ने, भागा दियौ, भागलै तऽ भागा दियौ। अरे वैक्सीन तऽ लगा देलियै आ सिरिंज खींच लेलियै, मुदा ओकर नीडिल लगले रहि गेलै, सुइया के नीडिल सहिते भागि गेलै। है रौ बाय,